क्यों प्रेमी सब हार्दिक पांड्या वाला तऽ सुनने हेबै। कहलखिन हेँ जे डाइवोर्स दिअ आ 70% जे अहाँ कमेने छी गाड़ी घर घरारी से हमरा लिख दिअ, बुझलियै? जहन हार्दिक पांड्या एहन आदमी जे पूरा फेमस छै, दुनिया भरिके पाइ छै, ओकरा ओकर प्रेमिका एतऽसँ काटि देलकै, तऽ अहाँके की होइए जे अहाँ हाथ काटि लेबै या चीर कऽ लिख देबै नाम, तऽ अहाँके कहियो नहि छोड़त जे लोयल छी हम। बाउ जखने भेटतै अहाँसँ बेसी नीक तऽ अहाँके नहि देत भाव, ओ चलि जायत अपन दुनिआँमे, बुझलियै? ताहि दुआरे ई जे अहाँ सबके खेला बेला प्रेमी प्रेमिकावला ओहिपर कम फोकस करियौ, बुझलियै? ओतऽ संजोगसँ हार्दिक पांड्या सबटा अपन मायके नाम पर लेने छै, तऽ दीदी हमर मुँहे भरे खसि पड़ली। सोचली डाइवोर्स देंगे, खूब सम्पत्ति होगा। दीदीके भेटल कथी? कटहर लेलथि। अहाँ सब हे ओते तऽ नहि पाइ अइ, नहि घर अइ, नहि घरारी अइ।